नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, केना छी अहाँ सब? भगवान से दुआ कर छी स्वस्थ आयब मस्त आयब। तऽ देखियौ अखन मधुबनीमे हमर सबके शूटिंग चलि रहल छै, तऽ अखन हम सब कलाकार छत पर आयल छी, नाश्ता कऽ कऽ हमसब अभी कनि रेस्ट कऽ रहल छी। तऽ सोचली कनि लाइव आबी और साथ ही एकटा ब्लॉग, छोटा सा ब्लॉग बनाबी। तऽ देखियौ सब कलाकार से मिलाबै जाइ छै। ढोराई जी जी कहियौ। की कहबै, अपने सबके नवरात्राके ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी हम और मंगला जी। अपने सब जे एनाहिते हमर चैनलके देखैत रहू, मंगला ऑफिशियलके। हाँ, चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू आओर शेयर करू। तऽ देखियौ अखन हम मधुबनीमे छी, मधुबनीके लोकेशन देखा रहल छी। राकेश जी भेल, राकेश जीके चैनल पर हमसब आयल छी। तऽ देखियौ ई मधुबनीके लोकेशन छै, बस स्टेशनके जस्ट बगलमे हमसब छी आ शूटिंग चलि रहल छै। दिव्या जी, अहाँ कुछ कहियौ, की कहै लए चाहै छियै? हमर नाम यऽ दिव्या। आर कहियौ, चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू। ठीक है, याद करू, याद करू, याद करू। ठीक है, तऽ चुनमुनिया जी से बात कराबै रहल छी। कहियौ चुनमुनिया जी, की कहै लए चाहै छी? चुनमुनिया जी से बात कथी करती है? की कहै लए चाहै छी हमरा चैनल के बारे में, मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनल के बारे में? हम तो कहै छियै एते ने लाइक कऽ दियौ, एते ने शेयर कऽ दियौ जे ऊपर चलि जाए। कते दऽ दियौ तऽ? हाँ, ऊपर चलि जाए मंगला ऊपर ऑफिशियल चैनल, बुझियौ। अहाँ सब ध्यान देने रहबै कनि मंगला पर। देखै छियै केना केस उस खड़ा केने छै, चोरवा छै बुझै छै। की कहै छी, नहाय के बाद बाल सूखे के बाद एनाहिते होइ छै। तेल नहि ने लेने छियै ताहि दुआरे। हाँ, ओहि दुआरे। कहै छी अहाँके चानी में तेल धऽ देला तऽ धइए नहि दै छी। जा, तोहर बहु ने धऽ देतौ के। जा, जा। तऽ ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, जहिना प्यार आशीर्वाद देलियै हँ तहिना प्यार आशीर्वाद देने रहियौ। आ साथ ही देखियै केहन लगैया? बहुत अच्छा लागत हेतै हुनका सबके। दुनू गोटाके जोड़ी केहन लागि रहल है? जा, जरी तोहर नहि ने छियै। जा जा, जोड़ी हिनकर सामने छै बा, देख लियौ। हिनकर जोड़ी है सामने में छै, देख लियौ पवन जी। साथ ही लाली जी से सेहो बात करब। लाली जी। नमस्ते, प्रणाम, केहन छी अहाँ सब? जा जा। तखन हम इजोतमे छी केना? इजोते में छियै। अखन हमसब मधुबनीमे शूटिंग कऽ रहल छी, तऽ हमर पूरा टीम एतऽ हाजिर छी। तऽ रातिमे बारिश होइ छै, दिनमे शूट करै छी, नीक लगै छै, किएकि बारिश अपन काज कऽ रहल छी, हमसब अपन काज करै छी। तऽ अहाँ सबके हमर सबके वीडियो केहन केहन लगैए, नहि लगैए, से कमेंट कऽ के जरूर बतायब। आ ई मंगला ऑफिशियल चैनलपर हमेशा बनल रहब। जहिना सब चैनलपर दया दृष्टि बनेने छियै, तहिना मंगला ऑफिशियल चैनलपर दया दृष्टि साथ ही बनेने नवरात्रि रहब। के ढेर सारा शुभकामना दऽ दियौ। नवरात्रि के हमरा पूरा टीम के तरफ से अहाँ सबके ढेर सारा, ढेर सारा, ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। बस, अहाँ सब चैनल पर बनल रहू। और धोराई जी। जी। की देख रहल छियै मधुबनी के नजारा? देख रहल छियै कि तैयारी भऽ रहल छै नवरात्राके। देख लियौ, सामने पंडाल बनि रहल छै। हूँ हूँ भव्य दुर्गा पूजा यहाँ पर होइ छै। अहाँके ई छै अहाँके गौशाला चौक। गौशाला चौक दुर्गा मंदिर। ततऽ हमसब उपस्थित छी आ ताहि पर शूट भऽ रहल छै। चलू, तऽ पूरे टीम के तरफ से नवरात्रि के ढेर सारा शुभकामना। माता सब गोटे के नीक राखैत, हर मुसीबत और कष्ट से बचायत। तऽ जहिना सब गोटा प्यार आशीर्वाद दिलियन, तहिना प्यार आशीर्वाद बनेने रहू। मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनल पर बनल रहू। चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और वीडियो केहन लागे से भी अहाँ सब कमेंट में करू। ठीक छै, इहे के साथ हम विदा चाहै छी। जय मिथिला, जय मैथिली।